समधी गाड़ी न दै छी एक बात कहै छी, समधी गाड़ी न दै छी एक बात कहै छी, हमर भैया कुमार अहाँके बहिनी मांगै छी, हमर भैया कुमार अहाँके बहिनी मांगै छी। समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी, समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी, हमर भैया कुमार अहाँके बहिनी मांगै छी, हमर भैया कुमार अहाँके बहिनी मांगै छी। समधी गाड़ी न दै छी सोपारी मांगै छी, समधी गाड़ी न दै छी सोपारी मांगै छी, हमर भैया कुमार अहाँके बहिनी मांगै छी, हमर भैया कुमार अहाँके बहिनी। बाबू मला फेकल के, ए बाबू मला फेकल के। हेलो बौआ, अहाँ अपन काम पर ध्यान दियौ, बाबू पर ध्यान नहि दियौ। बदमाशी करे छै बाल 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 बच्चा सब एकरा के ढंग से कहियो ने बैठे झिलपोट ज्यादा नहीं मारू समधिनी, झिलपोट। या बुझलियै समझी, कि नहि? अहाँ किला धरफड़ायल छियै, हमरा अहाँ बाला किला आ कि बलमुआ नहीं है लग में तऽ मन पड़े है यौ समधी के जजमान देख कऽ। ऐ एहन बच्चा अहाँ के चाउर खा लेलकै बे जुठ्ठा कऽ देलकै चाउर के। ऐ, साला कहीं के ए जा मारी जा जा जा। मारा कऽ जाइ छी। बाबू कने लगबा अछत वाला चाउर फाँक गेलै, अछत वाला। ना ना, नहीं नहीं। कहै छै कुछो करे है कुछो। एना नहि अथी करी, चलू। हाँ मंगाया जीन्स वाला, हाँ मंगाया जीन्स वाला, धोतिया काहे आया रे, ई धोतिया काहे आया रे, मारो साले को चप्पल चप्पल। हाय ऐ समधिनी हे, मारो साले ई बात को ठीक नहीं है चपले तो। चपले पूरा गांव गिनाया रे, मारो साले को चपले चपले पूरा गांव गिनाया रे। ए हाँ मंगाया टोपी वाले, हाँ मंगाया टोपी वाले, ई पग वाला काहे आया रे, ई पग वाला काहे आया रे, मारो बाबू साले कने के ना के ना के देखियो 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 पूरा गांव घिनाया रे, मारो साले को जट्टे जुत्ते पूरा गांव घिनाया रे। हाँ मंगाया बिना चश्मा वाला, हाँ मंगाया बिना चश्मा वाला, ई चश्मा काहे आया रे, चश्मा काहे आया रे, मारो साले को कन्यादान के करते जल्दी जल्दी करू, टाइम निकल जाए है। कन्यादान? हाँ सारा गीत भऽ गेल इधर के। या पंडित जी, हमर घर वाला तऽ बीकानेर में छै, हुनका छुट्टिए ने देलकै मालिक, तऽ कन्यादान हमही ने करबै। बेटी के बियाह तो आवे के चाही ना। गे बाबू दाइ, हो। या अइबे ने करतै। ये हमरा कनिया बद पचे हे ये साला, तब न कऽ देलियौ हन बियाह। है एहन लड़का हमरा उल्टा सीधा कह देला के। हमरा हम तोरा पसंद छी आओ। आय हाँ। आइ काल्हि के बर कनिया के देखियो की करियै? हमरा छाती लबी न तू। लेकिन हाँ। दुनू के धिया पुता है। ई तऽ समधिनी बियाह करे वाला नहि ई तऽ रहै। जुअनको के फेल कऽ लेकिन देलकै। जानै छियै कऽ जे लेलियै। आइए दीदी, हाँ। हम तऽ कहै छी कि अखन तऽ उमर नहि छलै दाइ के, तऽ किया बियाह करै छै एते के छोट? माय ये कहै छै कि बहुत धन सम्पत्ति छै, आ एहन जुल्फी वाला बर आ कोठा वाला घर हमरा बेटी के मिलते रहे कि नहि मिलते रहे? हाँ, हमरा कतला आना केने छी। ये दुनू के जोड़ी सेम टू लिया सेम सकलियै। छै। आब आ खेबै समझी नहि। नहि देखै छै जे ओ केहन छै। तै चलते। हाँ, लिया। एहन घर मिलते रहे हमरा बेटी के कि नहि मिलते रहे, तऽ तें दुआरे केलिए। समझी केहन छथिन, एकाएक देखै छियै, मुनिया दीदी जोकर। केना बेटी के बियाह करे लगलै ये। आइए हमरा बकलोल समझने छी ये समधिनी हे। अरे सगाई के अंगूठी है। नहि केकरा समझी। पिलेबै पंडित जी? अहाँ लड़की के पिरहेबै। ल न पिला दे ए छी। बड़ बदमाशी करे अहाँ के बेटा। ज्यादा जे लट लट करै छी तऽ हमे संगे उहे ल जाउ न ने। चोली के पिला दे छी। हे अब चल नहीं। उहे जाउ ने हमरे संगे। ऐसे ऐसे दूर होते सबके पता है। ए जा, के बात कहै छियै? हम अपनो बहू के रखबै आ अहूँ के राखब। ए सुनू ने जजमान। एके गो कम्बल में। ए कन्यादान करियौ ना। बाबू हो। है की भेल? हम उतबै ककैन। लेकिन पूरा होतौ तब ना रे। आई क्या टा विध बाँके पंडित जी? भऽ गेल आब कन्यादान होतै फिर सिन्दूरदान होतै भऽ जेतै काम खतम। क्या गो मैं है? कन्यादान करू। मैं क्या गो एगो है गाँव में। नहीं नहीं, सबके दुई गो मैं होए है। है हम तो कहले पंडित दू जी। गो my है। ए हमर बाबू तू तो कहाँ बियाह केने? वहाँ के बाबू कहै छल दू गो my. नहीं बाबू तू दू गो बियाह केने जा। उमर नहीं बताई है, बुझलही? किया? उमर नहीं बताई और कुछ बता दिया लेकिन उमर नहीं बताई है। ठीक है। हाँ अली लिया। ठीक सर। हाँ पंडित जी, हाँ। नीक से मंत्र पढ़ियौ। हाँ हाँ अथी मंगल डालो ओहि पर, कलश पर डालो। अथी वाला कन्यादान। हाँ, गीत उत गाइयो ना सब गा। बड़ा बड़ा गाइयो ना गीत आर। अहाँ सबके समधी के मजाक में गीतो भूल जाइ छी। दियौ ना समधी के गाली वाली दियौ ना। जहिया